गैला न गाय जल्दी से खाय ला देबी तब ने धान काटऽ जेबै बारकुन के जन सब गेलै हमरा खाना है पहाड़ बना दे। आय गे, कते वक्त आयल छी कथी है दाल भात के करे खाना बनेनाइ? ये कटनी में रौद में गरमाय है, भोरे बना देबी तऽ बजर की तो चढ़ल है ना भोरे से। हम तऽ घर अंगना सब चीज करै छियै, अहाँ करै छियै? बैसल बैसल खाली फरमाइश करैत रही। तऽ आब हम घरो के करियो बहरो के करियो तऽ तो कथी करबे से कर। कनका टाइम लगतै तऽ चिचियाइ छी कैला? कनका इधर रुकबै तऽ नहि होतै। देखियौ, हमही चिचियाइ छी, एकर बात सब होइत रहे जखने तखने लड़े वाला। इहे मरद हो जे बर्दाश्त कैने हो, बुझलही ना? दोसर मरद दिन रात झोटम झोटा करतौ तोरा से। आ ये मौगी है सब बर्दाश्त करने, नहीं तो दिन रात कुट्टम पिट्टा करती। गे, तो कथी बर्दाश्त करै छै? तो कथी बर्दाश्त करै छै? भऽ गेलै ना। जो चुपचाप खाना बनबो आ तोरा साथे हमरा 12 बजे तक बैठल। आधा घंटा रुकब, हम बना के तैयार। हम नहि रुकै छी। जन सब गेलै कखनी कहाँ ने, सब भोरे भोरे सब काम करतै ना। अहूँ जन छियै। जब तो तऽ दोसर खेतमे काटऽ जेबै तऽ हम जन नहि भेलियै? हम जाइ छियै, बुझलही? आ तो खाना बनि जेतौ तऽ हमरा लग खाइके लऽ कऽ आ। लऽ के एबै? हाँ, तऽ कथी तऽ हम बैठल रहबै? अहाँ 10 मिनट छुट्टी। नहि, 10 मिनट सबके 10 बोझा भऽ जाइ, हमरा चारि बोझा तऽ बोनि एतबे हैत ने। अच्छा, ठीक है, जाओ ल। जल्दी से लऽ कऽ अइहे। हाँ, कनिका लेटो है तऽ नहि चिचियाएब। आर हमारे काम है घर में। की रौ पीपी? हाँ। तो की हाल चाल हौ, केना छै? ठीक हो, भूख तऽ बड़ी कस के लागि गेलू। भोरे भूख लागि गेल आइ रौ? आय। अल्लाह डुआ नहीं एलू, कतऽ रही? भरि दिन मौगी के कोचा में रही रौ। हौ, की जान ये आबे हो। अरे देखली, निमन का धान दिस पहिले पाहि धऽ लेले, केहन छै? आय। निमन का धान दिस धऽ लेले, आ एहि साइड से के कटतै? है, कटबै जे तोरा कैला छाती फटे है? के कहियो, हमरा घरे तऽ बड़का भारी टेंशन है। घर से निकला के मने नहीं करत रही। हाँ। हाँ, निकला के मन है, एक भोर से हम हंसुआ लऽ कऽ सब चीज तैयारी छै। हाँ। तऽ अते लेट के के जौतै? गैया के तरकारी अखनी तोरी खदकैते है, बुझलाई? भूखले छी, नहि रहल गेल, कहले सब काटि लेते तऽ ये लिया। तऽ हम कोन खा के आयल छियै? हम तऽ भूखले आयल तऽ छै। कथी? कि जान गेल। भाई, अभी तक ला नाश्ता लग के नहीं आयल है। कहली आ खाय के लऽ कऽ जाय वाला, बुझलाई? रुकै, हमहूँ वही टिकरी ने से पहिले काटि लै छी हवा हवा। है, यही कात आवा ना, ई कात हैया। कोन कात? हैया धरा ना, हैया कोन ई कात से करते तऽ नहि होतै। अच्छा, ला तोरा जहिया से मन तहिया से काट। साइड से करैया, निमन का धान सब काटि लेलक। हाँ, हमारा यह सब पाइ हो, देख। देखी। आय। हाँ। हमरा जगह जब बाजी लगैबे ना तऽ हम यो के यो लगले बरहिया हमर पुरि जतै। हौ लडुआ भैया। हाँ। हौ, एगो गीत गाबा ना हौ। गीत? हाँ। कटरी वाला गीत कोन गीत? कटनिया वाला सुनबा ना, बड़ नीक गबै छा तू। आ या गहना, अरे या गहन में धाना मा कटै छी खेता में, अरे या गहना। आइ हौ। आय, आय। आइ हौ, रंग बिरंग के तू गीत गबै छा नी? हँ। रंग बिरंग के हरियरका गीत हमरा नहि अबैया, तोरा आबैया? ए, कहै छै नीक नीक गीत गबै छा, से सब रंग गीत गबै छा। ओहि दैया गै कोढ़ीबा भोरेसँ खाही खाही करै छलैया। आ जाइ छी जलखै लऽ के, खेत नहि रहलै जे बैठल तऽ पाँति पाँति दागि देबै। हमरा तऽ बंठा साफे नहि सोहेबे नहि करै हब। किया ने गेलै, पेट नहि खलर ढुकि गेल। ओते खाय आ तैयो रहि ललाइ। देखली हे, जमे टिकरी सठा देली। तऽ लेकिन हकमि जाइ छी रे, आ खैने नहि छी से आब भूखे मन टौआइ। भूखले आयल छ? हाँ। भूखले आयल छी। देखी ने, 10 बजे अखनी तक हमरा घरमे तरकारी खद। केहन तोहर घर वाली हौ, तोरा भोरे नहि कऽ के दैहा खाइ ले? की कहै छै, कमाइ छी, खटाइ छी आ भूखले पियासले रहै। लागल होइ। के दिन एलऽ हौ, बजै छै देख। लुए खल्लर वाला खाउ। भोर भऽ गेलै। पिपही के आबि गेलै खाइ। आब नहि जेतै। भोरे से बाप रे बघार जकाँ ढेकरै छलैया खाइ लए। हमर घरवाली के नहि देखलियै या? घर वाली के दभागो टिकटॉक बननाइ सब फुर्सते नहि होइ है। 10 अंगना छिछियाइ हब। कहलियै ये चलू आ जल खैलऽ के। आइ हौ। नहि जाइ छी, खैने होतै भरि पेट। तोहर घर वाली टिकटक बनबै हौ? अरे, की कहै छै, हमरा तऽ एखनी से दशा है भेल जे आँखिके नोर हम गड़ लगा लगा पोछै छी, ओकरा लगमे नहि कहै छियै। आ कोन टिकटक से लखिया करोड़िया कमैतै से ने जानि, बुझलही? टिकटॉक में मालूम नहीं छ कते गंदा गंदा गीत और बनबै छै। तो रुक, तो रुक, घोची के हम करेजा ने तोड़ के एली तऽ फेर हमर नाम नहि है। हमर पाइ पर कनी देखैत रहिए, रुक। जतऽ जबह ने तब आदमी की कहता या लडुआ के घर वाली जाए हे टिकटॉक बनबे कथी कथी कहता। तो देखी ना पहिले। देखियौ हम कथी कथी देखाबै अहाँ छियै। आनि देने छी, भात आ साग देखी ना कैलियै। एकरा ला जमिया कुछो आनि देलकै। ओ सवेरे कहाँ लकेले, लेट से लकेले। बैठू ना। भाई घेट काटि देबो हम। देखियौ लो खाओ। लाल लोटा हाथ धो साग दे। कैलियै। तऽ सवेरे लकेल लग कथी हाथ में कोढ़ी फूटि जाए। नहीं, हम मशीन छी, आदमी छियै। वही खाई तो खान में खाली मारते रहे। हमरा तेना अथी बुझने ही, मशीन बुझने, चटसानी कऽ के दऽ दी। जाइ छियै धैले मुंगरी ने देलियै, कपार ने फोड़ि देलियै। कोन टिकटक के बोह बनल है, हमरा गोर ने चप्पल ने जुमैया आ वो टिकटक बनबैया। जाइ छै जेहे सरलहबा जूता है, मार जूता सन रखली धोछी के, तऽ फेर हमर नाम ने। हम जाउ धान काटऽ लए, हम जाउ बहरा कमाइ लए, आ वो घर ने बैस कऽ खाली खाइत आ टिकटक बनाइत। जाइ छै घेंट ने रगड़ि देलियै बढ़िआँसँ, तऽ फेर हमर नाम ने। अथी में बनबै छी तेरी आँखा का यो काजल, बुझलियै? हम नीक लगै छी भौजी? हाँ, बड़ ठीक है। तेरी आँखा का यो काजल मन करे के गोरी घायल, तेरी आँखा। एना नहीं मजा आबियो। सुनू ना। कथी? एना जे करै छी तऽ नहि मजा आबै, बुझलियै? डांस नहि भऽ रहल है की, तऽ कहलियै अठीबा के बजेना ने, ओकरा तऽ बड़ चिकन डांस अबैया। अठीबा भैया के? हाँ, सीधा वायरल भऽ जेतै वीडियो। हाँ, जाइ छी के। जाउ बजेने आउ, ताहिके बाद अठीबा जोरे कपल वीडियो बनेबै, सीधा वायरल हेतै, मिलियन के मिलियन व्यू। हो भैया। हाँ। चलो ना फूलो भोजी वाले को दा। फूलो भोजी? हाँ। हमरा अकेला? चलो ना से टिकटॉक बनबेला बजी। टिकटॉक बनबेला? तोरा नीक डांस अबै छौ, चलो ना। डांस वाला है? हाँ। तब जब की एके दिन में वायरल भऽ जेबै। पानी नहीं तब पीबे, चल। चलो ना। गे भाई, गे भाई, कते चिके लगी फिल्टर में, बिना फिल्टर के तऽ भूत लगै छियै। धन नहीं फिल्टर। हाँ, टिकटॉक बनाबे। या ठीक या यहाँ के कहाँ दिन बड़ा चिकन डांस अब ओहि दिन बारात में कते निकन डांस केने छली। नागिन धुन वाला है, नागिन धुन वाला। हाँ, कुछ आ गीत गाओ आ डांस करो, हम सब डांस करै छिला। हम गीत गए। हाँ हाँ, गीत गाओ तऽ चालू करिए। हाँ। हाँ, रेडी, जानो 1 2 3 ला। तेरी आँखा का ये काजल मन करे से कोई घायल मैंने एहन कोई गाना के होय है यौ बा। तू केला हंसली अब? कौआ जकाँ काँ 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 करै छी, कनि नीकसँ गाउ ने, दोसर गीत गाउ ने। भौजी। हमर जेहन स्पीकर फटि गेल अठी बाबू। जब बूझी जी स्पीकर फाटल है तो केला बजेले हमरा आइ? ला ला, दोसर गीत, दोसर गीत नहीं। हम नहीं गेबे। एकेटा गीत नहीं पिताउ ने, ला गाउ ना। पागल बना के गेल गे प्यार में भटकै छी तोरा और गे, किया गे जान दिल के तोरा गिरा कऽ धऽ दे। खून बनि कथी कथी है? आँय? कथी कथी है गाय? आँय? हम भूखले प्यासले खेत रे, हमरा दम निकलैया आ टिकटक के बहु बनै छै। आँय, खेनाइ की भेल? खेनाइ की भेल? सब कोटी कन्हा पर चलि गेल। मरद मरते मरते कथी भऽ जाओ। यत्ते छलियै। कथी है टिकटक? कथी है टिकटक? अबै छलियै। छोड़ि देबऽ मोबाइल के, मोबाइल नहि भेट, मोबाइल मोबाइल नहि भेज भेट। देबै। तो कथी छै? भैया। आइ दोसर के घर उड़बा जनै छी? है अपना घरे छलियो, बजल को तब एलियो। तब तो एले कैला मौगी बजबे तो दौड़ कऽ चलि आबै छै। हम चारि बार हल्ला केलियो तऽ कैला एले नहि एले? निकल के टिकटॉक डांस वाला छलिए ना। डर भाग भाग भाग, जन पिटा कऽ निकल हमरा घरसँ। आइ दिनसँ हमरा घरके आगा पाछा देखलियै तऽ आँखि हम निकालि लेबो चढ़बा कहीं के। आ तोरा के काम काज नहि फुराइ है? हाँ, जेहने हो अपने उड़न खटोला तेहने बना देत उड़न खटोला। तऽ केकरा जोरे हम रही हैं भौजी? केकरा जरे तो तोरा खेत में नहीं जाए चाहिए, खाना बनैया तऽ नहीं लऽ जाके चाही जे हमरा अखनी प्रेशर बुझाइया लो भऽ गेल। लो भऽ गेलै? एक बोरिया नून आनऽ पड़तै। साँचो कहै छी, नून बड़ कम खाइ छी अपना सब, ताहि दुआरे अहाँके लो भऽ जाइ है। तऽ नून के कथी करबी? नून खाइ है ना तऽ प्रेशर ठीक रहै है। एहिके मतलब आब तो हमरा भात दालि बंद आ नून खुएनाइ चालू कर। भैया छोड़ि दो ना। कपार हम झाड़ि देबो तोरा हम। छोड़ि दो ना। खबरदार, मोबाइल में भीड़ नहीं सकै छै तोर। ये ये मोबाइल मोबाइल दियौ ना, ये मोबाइल दियौ ना, हमर भाई भेज देब। नहीं है भाई हो भेजने आ जे हो भेजने, हमरा नहीं है जरूरी। हम जाइ छी दोसर घरे। टोटी वाला मोबाइल तऽ लइए के रहबो, हमर भाई भेजनी ओने छोड़ि देबौ। जाओ भौजी मांग के लेने आए टिकटॉक बनाए। या खेबे नहि करबै, खेनाइ पिनाइ सब बंद हमरा। या मौगियो के नहि खाइ देबै, नहि मोबाइल दे। देखै छियै कखनी ई टिकटॉक बनबैया, काम काज जमे कुछो बंद। केकर फोन एलै बे? रुक। हाँ हेलो। अरे टाटी वाला मसरुआ, तोरा I love you, तोरा बाऊ के I love you, तोरा मतार के I love you, जते कुल खानदान हो सब के I love you. रे गानी वाला कहीं के के है? हमरा कहैया I love you. Hello. हाँ हाँ जीजा छा हौ केना? मोर बार नहीं धक जीजा के हमरा I love you कह वाला के। हमरा कहलकै। तोरा कहला I love you के मतलब कथी भेलै? प्यार करे है से बा। ये त तो जीजा से प्यार करै छै से नहीं। हौ तू त हमर घर फोड़ देबे राख। उ ओहने मजाक नहीं करै जीजा से। तो हम नहीं बुझै छियै, तो ओकरा फोन लगा आ कही नीमन के लेल यदि नीमन बात होतै त हमरा लेल होतै, आ खराब बात होतै त ओकरा कुल खानदान जमिया के I love you, I love you, I love you कहि दै। कहतो या कह गई अकेले नहीं हमरा कथी सब कहैया। टिकटॉक त नहीं बनैबे। कथी भेल? फोन गरमाइले बुझाइ छै। रे I love you हमरा एक आदमी कहलक। तोरा? हाँ। ई मोबाइल के रहे? एकर। देखिए। तब तोरा ना ओकरा कहल के होत आ तू सुन लेला। त ओकर मतलब कथी भेल? हम तोरा से प्यार करै छियौ, प्रेम करै छियौ। घर वाला घरवाली कही है, गर्ल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के कही है, से वाला बात हो। I love you two. ओइ देलो बिगड़ गेलो। झाड़ू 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 कतऽ? या बात कर छी बाद में। झाड़ू चल कतऽ जाइ छै? कोन बपहिया ला जाइ छै? तो केना I love you हम स्वीकार करै छियौ से देखबै छियौ। चल तो पहिले। अन्ने सार तोहर घर टूट जाए, तोहर बहु बहु रह जाए। हमरा मारले है तोहर बहु बदल के हमर टिकटॉक में मारला, हमरा मारले तो। गैला न गय, जल्दी से खाइ ला देबी तब न धान काटऽ जेबै। बारकुन के जन सब गेलै हमरा खाना है पहाड़ बना दे। के कते वक्त आयल छी? कथी है दाल भात के कर है खाना बनेनाइ? या कटनी में रौद में गरमाय है, भोरे बना देबी त बजर की तो चढ़ल है ना भोरे से। हम तो घर अंगना सब चीज करै छियै, अहाँ करै छियै? बैसल बैसल खाली फरमाइश करैत रही। त आब हम घरो के करियो बहरो के करियो त तो कथी करबे से? कनका टाइम लगतै त चिचियाइ छी कैला? कनका त रुकबै त नहि होतै। देखियौ हम ही चिचियाइ छी, एकर बात सब होइत रहे जखनी तखनी लड़े वाला। ये मरद हो जो बर्दाश्त कइने हो, बुझला ही ना। दोसर मरद दिन रात झोटम झोटा करतौ तोरा से। आ ये मौगी है सब बर्दाश्त कइने नै त दिन रात कुटम पिटा करतै। ग तो कथी बर्दाश्त करै छै? तो कथी बर्दाश्त करै छै? भऽ गेलै ना। जो चुपचाप खाना बनबो आ तोरा साथ हमरा 12 बजे तक बैठब। आधा घंटा रुकब हम बना के तैयार। हम नै रुकै छी, जन सब गेलै कखनी कहाँ ने सब भोरे भोरे। सब काम करतै ना, अहूँ जन छियै। तो दोसर खेत में काटऽ जेबै त हम जन नै भेलियै। हम जाइ छियौ बुझलही, आ तो खाना बनि जेतौ त हमरा लग खाइके लऽ कऽ आ। लऽ के एबै? हाँ त कथी त हम बैठल रहबै। अहाँ 10 मिनट छुट्टी। नहि 10 मिनट सबके 10 बोझा भऽ जाइ, हमरा 4 बोझा त बोनि एतबे हैत न। अच्छा ठीक है जाओ जल्दी से लऽ कऽ अइहे। हाँ हाँ कनिका लेटो है त नहि चिचियाइ, आर हमारे काम है घर में। की पीपी? हाँ तो की हाल चाल हो, केना छै? ठीक हो, भूख त बड़ी कस के लागि गेलौ। भोरे भूख लागि गेलौ आइ रौ। आय अल्लाह डुआ नहीं एलौ, कतऽ रही भरि दिन मौगी के कोचा में रही रौ? हौ की जान ये आबे हो। देखली निमन का धान दिस पहिले पाइ धऽ लेले केहन छै? आय निमन का धान दिस धऽ लेले, आ एहि साइड के के कटतै? है कटबै जे तोरा कैला छाती फटे है। के कहियो हमरा घरे त बड़का भारी टेंशन है। घर से निकला के मने नहीं करत रही। हां हां निकला के मन एक भोर से हम हंसुआ ल के सब चीज तैयारी छै। हां त अते लेट के के जौतै? गैया के तरकारी अखनी तोरी खदकैते है बुझलाई, भूखले छी नहीं रहल गेल, कहले सब काटि लेते त ये लिया। त हम कोन खा के आयल छी? हम त भूखले आयल छै। त कथी की जान गेल भाई अभी तक ला नाश्ता लके नहीं आयल है। कहली आ खाय के लक जा वाला बुझलाई। रुकै हम वही टिकरी ने से पहिले काटि लै छी हवा हवा। है ई कात आबे ना, ई कात हैया। कोन कात? हैया धर ना, हैया कोन ई पात। कात से करते त नहीं होतै। अच्छा ला तोरा जहिया से मन तहिया से काट। ओहि साइड से करैया निमन का धान सब काटि लेला। हां हमारा या सब पाइ हो देख। देखी अरे हां हमरा जगह जा बाजी लगैबे ना। हां तऽ हम यो के यो लगले बरहिया हमर पुरि जतै। हौ लडुआ भैया। हाँ। हौ एगो गीत गाबऽ न हौ। गीत? हाँ। कटरी वाला गीत कोन गीत? कटनिया वाला सुनबऽ न, बड़ नीक गबै छा तू। आ या गहना अरे या गहन में धाना मा कटै छी खेता में, अरे या गहना। आइ हौ, आइ हौ, रंग बिरंग के तू गीत गबै छा नि? हौ। रंग बिरंग के हरियरका गीत हमरा नहि अबैया, तोरा अबैया? ए कहै छै नीक नीक गीत गबै छा, से सब रंग गीत गबै छा। ओहि दैया गै कोढ़ीबा भोरेसँ खाही खाही करै छलैया आ जाइ छी जलखै लऽ के, खेत नहि रहलै जे बैठल तऽ पाँति पाँति दागि देबै। हमरा तऽ बंठा साफे नहि सोहेबे नहि करै हब, किया ने गेलै पेट नहि खलर ढुकि गेल, ओते खाय आ तैयो रहि ललाइ। देखली हे जमे टिकरी सठा देली, लेकिन हकैम जाइ छी रे, आ खैने नहि छी से भूखे मन टौआइ। भूखले आयल छ? हाँ भूखले आयल छी। देखी ना 10 बजे अखनी तक हमरा घरमे तरकारी खत। केहन तोहर घर वाली हौ, तोरा भोरे नहि कऽ के दैहा खाइ ले? की कहै छै, कमाइ छी खटाइ छी आ भूखले पियासले रहै। के दुने ल हौ बजै छै देख। लुए खल्लर वाला खाओ। भोर भऽ गेलै। पिपही के आबि गेलै खाइक। आब नहि जेतै, भोरे से बाप रे बघार जकाँ ढेकरै छलैया खाइ लए। हमर घरवाली के नहि देखलियै या? घरवाली के दभागो टिकटॉक बननाइ सब फुर्सते नहि होइ है, 10 अंगना छिछियाइ हब। कहलियै ये चलू आ जल खै लऽ के, आइ हौ। नहि जाइ छी, खैने होतै भरि पेट। तोर घरवाली टिकटॉक बनबै हौ? रे की कहै छै, हमरा तऽ अखनी से दशा है भेल जे आँखिके नोर हम गड़ लगा लगा पोछै छी, ओकरा लगमे नहि कहै छियै। आ कोन टिकटॉकसँ लखिया करोड़िया कमैतै से नहि जानि, बुझलही? टिकटॉक में मालूम नहीं छ कते गंदा गंदा गीत और बनबै छै। तो रुक तो रुक, धोती के हम करेजा ने तोड़ के एली तऽ फेर हमर नाम नहि है, हमर पाइ पर कनी देखैत रहिए। रुक। जतऽ जबह ने ततऽ आदमी की कहतै, या लडुआ के घर वाली जाय हे टिकटॉक बनबै कथी कथी कहतै। तो देखी ना पहिले। देखियौ हम कथी कथी देखाबै अहाँ छियै। आनि देने छी, भात आ साग देखी ना कैलियै। एकरा ला जमे कुछो आनि देलकै। ओ सबेरे कहाँ लकेले, लेट से लकेले। बैठू ना। भाई घेट काटि देबो हम। देखियौ लो खाओ। लाउ लोटा हाथ धो साग दे। कैलियै। तऽ सबेरे लकेल लग जेतै, कथी हाथ में कोढ़ी फूटि जायत? नहीं हम मशीन छी, आदमी छियै। वही खाइ तो खान में खाली मारते रहे। हमरा तेना अथी बुझने ही मशीन बुझने चटसानी कऽ के दऽ दी। जाइ छियै धैले मुंगरी ने देलियै, कपार ने फोड़ि देलियै। कोन टिकटक के बोह बनल है, हमरा गोर ने चप्पल ने जुमैया आ वो टिकटक बनबैया। जाइ छै जेहे सरलहबा जूता है, मार जूता सने रखली धोछी के तऽ फेर हमर नाम ने। हम जाउ धान काटऽ लए, हम जाउ बहरा कमाइ लए, आ वो घर ने बैस कऽ खाली खाइत आ टिकटक बनाइत। जाइ छै घेंट ने रगड़ि देलियै बढ़िआँसँ तऽ फेर हमर नाम ने। अथी में बनबै छी तेरी आँखा का यो काजल, बुझलियै? हम नीक लगै छी भौजी? हाँ बड़ ठीक है। तेरी आँखा का यो काजल मन करे के गोरी घायल, तेरी आँखा। एना नहि मजा अबैयो। सुनू ने। कथी? एना जे करै छियै तऽ नहि मजा आबै, बुझलियै? डांस नहि भऽ रहल अइ की, तऽ कहलियै अठीबा के बजेने आनू, ओकरा तऽ बड़ चिकन डांस अबैया। अठीबा भैया के? हाँ सीधा वायरल भऽ जेतै वीडियो। हाँ जाइ छी के। जाउ बजेने आउ, ताहिके बाद अठीबा जोरे कपल वीडियो बनेबै, सीधा वायरल हेतै, मिलियन के मिलियन व्यू। हो भैया। हाँ। चलो ना फूलो भोजी वाले लिखो गा। फूलो भोजी? हाँ। हमरा अकेला? चलो ना से टिकटॉक बनवेला बजी। टिकटॉक बनवाला? तोरा नीक डांस अबै छौ, चलो ना। डांस वाला है? हाँ। तब जब की एके दिन में वायरल भऽ जेबै। पानी नहीं तब पीबे चल। चला ना। गे भाई गे भाई कते चिकन लगी फिल्टर में, बिना फिल्टर के तऽ भूत लगै छियै। धन नहीं फिल्टर। टिकटॉक बनाबे। ये ठीक है। यो यहाँ के कहाँ दिन बड़ा चिकन डांस अब ओइ दिन बारात में कते निकन डांस केने छली। नागिन धुन वाला है, नागिन धुन वाला। हाँ कुछ। अहाँ गीत गाओ आ डांस करो, हम सब डांस करै छी। हम गीत गए? हाँ हाँ गीत गाओ। तो चालू करिए। हाँ। हाँ रेडी 1 2 3 ला। तेरी आँखा का ये काजल मन करे से कोई घायल मन। एहन कोई गाना के होय है यौ? बा केला हंसली आप? कौआ जकाँ काँ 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 करै छी, कनि नीक से गाउ ने, दोसर गीत गाउ ने। हमर जेहन स्पीकर फटि गेल अठी बाबू। जब बूझी जी स्पीकर फाटल है तो केला बजेले हमरा? आइ ला ला दोसर गीत, दोसर गीत नहीं। हम नहीं गेबे। एकटा गीत नहीं पिताओ न, ला गा ना। पागल बना क गेल गे प्यार में भटकै छी तोरा ओर गे, किया गे जान दिल के तोरा गिरा कऽ धऽ देबै। फूल बनल। कथी कथी है? आँय? कथी कथी है गाय? आँय? हम भूखले प्यासले खेत रे हमरा दम निकलैया आ टिकटक के बहु बनै छै। आँय, खेनाइ की भेल? खेनाइ की भेल? सब कोटी कन्हा पर चलि गेल। मरद मरते मरते कथी भऽ जाओ। यत्ते छलियै। कथी है टिकटक? कथी है टिकटक? अबै छलियै। छोड़ि देबऽ मोबाइल के, मोबाइल नहि भेट, मोबाइल मोबाइल नहि भेज भेट। देबै। तो कथी छै? भैया। आइ दोसर के घर उड़बा जनै छी। है अपना घरे छलियो बदल को तब एलियो। तब तो एले कैला मौगी बजबे तो दौड़ के चलि आबै छै। हम चारि बार हल्ला केलियो तऽ कैला एले नहि एले। निकल के टिकटक डांस वाला छलिए ना। डर भाग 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 जन पिटा के कनि भाग हमरा घर से। आइ दिन से हमरा घर के आगा पाछा देखलियै तऽ आँखि हम निकालि लेबो चढ़बा कहीं के। आ तोरा के काम काज नहि फुराइ है? हाँ, जेहने हो अपने उड़न खटोला तेहने बना देत उड़न खटोला। तो केकरा जोरे हम रही हैं भौजी? केकरा जोरे तो तोरा खेत में नहीं जाए चाहिए, खाना बनैया तऽ नहीं लऽ जाके चाही जे हमरा अखनी प्रेशर बुझाइया लो भऽ गेल। लो भऽ गेलै? एक बोरिया नून आनऽ पड़तै। साचो कहै छी, नून बड़ कम खाइ छी अपना सब, ताहि दुआरे अहाँके लो भऽ जाइ है। तऽ नून के कथी करबी? नून खाइ है ना तऽ प्रेशर ठीक रहै है। एहिके मतलब आब तो हमरा भात दालि बंद आ नून खुएनाइ चालू कर। भैया छोड़ दो ना। कपार हम झाड़ि देबो तोरा हम। छोड़ दो ना। खबरदार मोबाइल में भीड़ नहीं सकै छै तो। ये मोबाइल दियौ ना, ये मोबाइल दियौ ना, हमर भाई भेज दे। नहीं है भाई हो भेजने आ जे हो भेजने, हमरा नहीं है जरूरी। हम जाइ छी दोसर घरे। टोटी वाला मोबाइल तो लइए के रहबो, हमर भाई भेजनी ओने छोड़ देबो। जाओ भौजी मांग के लेने आए टिकटॉक बनाए। या खेबे नहीं करबे, खेनाइ पिनाइ सब बंद हमरा। या मौगियो के नहीं खाइ देबै, नहीं मोबाइल दे। ए देखै छियै कखनी टिकटॉक बनबैया, काम काज जमे कुछो बंद। केकर फोन एलै बे? रुक। हाँ हेलो। अरे टाटी वाला मसरुआ, तोरा I love you, तोरा बाऊ के I love you, तोरा मतार के I love you, जते कुल खानदान हो सब के I love you. रे गानी वाला कहीं के के है? हमरा कहैया I love you. Hello. हाँ हाँ जीजा छा हौ केना मोर बार नहीं धक ओइ जीजा के हमरा I love you कहऽ वाला के। हमरा आँय? कहलकै। तोरा कहला I love you के मतलब कथी भेलै? प्यार करे है से बात। ये तऽ तो जीजा हाँ, से हाँ। प्यार करै छै। से नहीं हौ तू तऽ हमर घर फोड़ि देबे राख। उ ओहने मजाक नहीं करै जीजा से। तो हम नहीं बुझै छियै, तो ओकरा फोन लगा आ कही नीमन के लेल यदि नीमन बात होतै तऽ हमरा लेल होतै आ खराब बात होतै तऽ ओकरा कुल खानदान जमिया के I love you, I love you, I love you कहि दै। कहै या कहे गै अकेले नहि हमरा कथी सब कथी सब कहैया। टिकटक तऽ नहि बनैबे। कथी भेल? फोन गरमाइले बुझाइ छै। रे I love you हमरा एक आदमी कहलक। तोरा? हाँ। ई मोबाइल के रहे? एकर। देखिए। तब तोरा ना ओकरा कहलकै होइत आ तू सुन लेला। तऽ ओकर मतलब कथी भेल? हम तोरा से प्यार करै छियौ, प्रेम करै छियौ। घर वाला घरवाली कही है, गर्ल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के कही है, से वाला बात हो। I love you two. उही देलो बिगड़ गेलो। झाड़ू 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 कतऽ? या बात कर छी बाद में। झाड़ू चल कतऽ जाइ छै? कोन बपहिया लऽ जाइ छै? तो केना I love you हम स्वीकार करै छियौ से देखबै छियौ। चल तो पहिले। अन्ने सार तोहर घर टूट जाए, तोहर बहु बहु रह जाए। हमरा मारले है तोहर बहु बदल के हमर टिकटक में मारला, हमरा मारले तो। जोगी बन के आया रावण पंचवटी में सिया हरी भिक्षा दिया भिक्षा दिया। ई गीत सिखलिया ना? गै माय, ये सिया- गीत तीत हटाओ। कथी? हे सुनो ना, ई ढवाली है। आ जाओ मांस लेना हो 2 किलो। हमरा मांस खाए के एते इच्छा करे है, सपना में देख लिए मांस खाए से हमरा मन तो ललचा गेलै। हमरा बुते नहीं होत, हमरा खाए के रहैया तब आलू सबर करू, धन जमा करै छी आ तोरा खाए के तब ना बा ले धर। नहीं लेबै? नहीं हम लबै छी। नहीं लेबै? नहीं। केना नहीं लेबै? हट। हल्लो तो ने तोरा हम गानी ने पकड़ली त फेर की? तऽ लाबि दियौ ने प्लीज ओना कैला करै छै देखी तोरा खाइके मन होइयो कहियो काल हमरो खाइके मन करै हाँ। तऽ सप्पत खो जे जखनी हम कहबो तखनी हमरा ओ चीज आनि देबे तऽ हाँ अहाँके क्रिया हमर क्रिया हाँ अहाँके क्रिया हमहूँ तोहर क्रिया खाइ छी तो नहि आनि देले तऽ तो मरि जीहे भेला ई अखन अहाँके खाइके है कि नहि हाँ खाइ छी हमरो खाइके हमरा कते मन करे खाइके जाउ लेने आ हमरा भूखो लागल है बड़ी जोर से बाप पेट रे बाबर भूखनी के बेटी छै गए तोरा से निमन तऽ बकरी जे खा कऽ पौजो करे है कनिका काल बैठे ही जब मुँह चलते रहै कहै छै मुँह सुखले पेट भूखले आ सुनू ना हाँ आ एकटा बात कहि दै छियै कथी जाइ छी मांस लबला हाँ। मांस दोकान में जायब लेब आ सीधा आयब आ रास्ता में जे बतकाहा करे लगली ना हाँ। तब हम टांग तोड़ब हाँ, कथी हम पागल छी जे जहि तहि गाछ वृक्ष सब बतियाए हम नहि ओहन काज कर जाइ छी बेमार कोन के रौदा है लेबै आ लऽ कऽ चलि एबै से है बतकाहा नहीं करब भूख एते जोर से लागल है बाप रे मसाला वाला मांस खेबै ग्रेवी आ भात बनेबै कते अच्छा लगतै खाइ में हमरा तऽ भूख लागल गे माय गे हम केना कऽ के अभी चुल्ही बनैयै कुमारी ये लडुआ आँय? ये नहीं आओ ना जखन का जरूरी काम है की काज है या ना कोन जरूरी काम अहाँके पड़ि गेल कथी है बैसू ने कहै छी ये हमरा काम छलैया कहू ना बाधो ने कऽ लेब कोन काम भऽ गेलै अहाँके जरूरी या कहाँ बैठब रह तो चूल्ही जरल चूल्ही के रखने छी दूर जाओ बैसू ने इएह जा हाँ कह हम कथी कहलियै देखियौ ने काकी पटा धऽ देलकै हमरा चूल्हिए बनबनी अभी बन बना दियौ ने गतिया गो एगो चूल्ही के केना कते निमन तही बनैने ओकरा मुंह जोड़ि दे कनिका सुखा देतौ तऽ उल्टा के माटी लगा दिए गे माई तो हमरा बुते कहाँ होई ई बुते होत हे हम सुनले छी यहाँ बड़े नीक नीक जाबत चूल्ही कहबै बनबै याबू याबू छियै। ताबत रहतै या पनकाबू हमरा ई सब कहबे ने करैया लोक से तऽ हम कह देने रहिती हाँ तब ना कोई हमरा पूछता के चूल्ही बना देलको तो कभी लडुआ नहीं हाँ कहियो बुझलै निमन से हे अहाँ बनबू हम अबै छी जाबे अकेले तऽ बनबू ने हम तुरन्ते चलि आयब यहाँ ताबे बनबू हाँ, तऽ अहाँ ठीक है बनैबू जी। नहि रहबै ताबे चलि आयब हाँ आब देखियौ कते निमन भऽ जेतै अपन जेहने पटा छलैया देहने तहिना भऽ जेतै आइ काल्हिके केहन कनिया बहुरिया है आरो बा चूल्हियो ने आय हो हाँ दोसरो के घर में ऐसा चूल्ही बनबै ला तोरा कथी बुझाइ हो तोरा चूल्ही बनाबऽ के हँ नहीं नहीं मजबूत ठीक काम करे छ हाँ देखी ना कहलकै या तऽ कहैया बना दै छी भगवानो कौन है सब गुण तोरे द देने ह ये यार ऐसे देबा हम एगो गुण नहीं देने ह कथी है बच्चा जन्मावे वाला उहो रे टोटी वाला कहीं के मसरुआ कहीं के वहन बातो बाजा वाला केरा हैं क्या बाजा वाला के हमरा बहू नहीं है के हमरा घर परिवार नहीं है तो जन्मा के हमरे हुआ का रे गानी वाला कहीं के चुपे चापे रास्ता धका जो जिस कहबै आ जेना हम एकर सर सर हो जिनी रहिए तेना हमरा करैया बजर खसुआ कहीं के सही बात कही त बकबका के लगे हा तो लगतै नहीं निकाल चल ना हम घरे चूल्ही पार दिया कैला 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 पारि देबो तोरा घरे चुल्ही हमर माय मुँह कान सम्हार में राख हमर माय नहीं घरे नहीं हो घरे तऽ नहीं हो घर बात बजिया बाप जेठ कहीं के ओहन ओहन बात बजैया गिफ्ट में दुगो ओढ़नी द देबा ओढ़नी ओढ़नी देबे तो ओढ़नी देबे नहीं जा ना देबा। बाबू का कहबे ओते बार दम हो तो जो ना बियाह कऽ के देखा देना तब ना बुझबा या तीन टा के छेक या तऽ या या तऽ रोगानी वाला अखनी चूल्ही नहि रहते बनबऽ के तऽ चीर के सुखा ला धऽ देती गै माय के कते बेर भऽ गेलै कहाँ गेलै मर्दबा ना भूख से पेट बुझाए ना फूल गेलै गैस भऽ गेलै माने गई गोरी कहाँ नमा तोर पूरे बहुत या सपना बा। हाँ भैया के देखली हमर एकरा भैया के हाँ देखियो ना कोनी चली जल्दी आवेला कहाँ गेलै भैया के देखली मनता घर में चूल्ही बनबैया कथी मनता घर में चूल्ही बनबैया ओए कोड़ीवा के हम भेजने छलियै माउसाना के ओकरा घर में ओइ सौतीन के घर में चूल्ही बनबे ला कहने छलियै आ हमरा की मालूम हमरा कैला आते घर में आছি त अहाँ अपने घर में से अहाँ जाउ हां ताहि दुआरे हम एकरा कतऽ ने भेजैत रहै छियै मन तऽ करे बोर्ड लगा छाँटि दियै या बदे या बदे हम देखबै छी तोरा तो तोरी के कहि देलकै कतऽ रे कतऽ भागि गेलै बिला गेलै बक एहन कतौ बात भेलैया ये आदमी के एना का मुसीको के ने आइ काल्हि के कनिया बहुरिया के लूरि ढंग कुछो नहि। जल्दी जल्दी हम मुँह जोड़ि दै छियै आ निकलि जेबै धाँइ दबर बड़ नीमन रहतै गदैया गई है है तो छी तोरा की कहै छल आँय? की कहै छल तोरा मसला वाला ना तऽ मसला वाला काला नहि गेल हे देखी ना हे मांस वाला के कि ने ठेहा में छलैया गंदा लागे कहलका कनिका काल रुकल आ तै हां रुकल आ तऽ कथी देख, देख। मांस वाला कथी मनसा है माय गे। मनसा है गैया, गैया। आय मनसा हो कोना रे मारना वो तो भूख लागल हमरा पेट में चूहा बिलाई कुत्ता सब कूदे आय तोरा कहलिए मौसा वाला एक साल पर देखी देखी त गई है वाला ने कोना मारना कहिका? गई ओना ने मारना देखी गई एना कहला मारै छै गाय आय लोक सब देखते दोसर घरे मारै छै कथी कहतै कथी कहते दोसर घर आबे के तोरा कोन जरूरी रे तोरा कहै छले मौसा आनला भगवान डाल जबर में तो देखी त पेट ने या my गई जा दिया कतऽ जाइ छियै जाइ छियै गोबर आनऽ आजकल भेटबो नहि करै छियै बड बिजी रहै छियै हँ बड़े बिजी रहै छियै की कहू चूल्ही बनबै छलियै चूल्ही बनबै छियै हँ अहाँ तऽ कहने रहली हमरा नहि आबे बनबै चूल्ही हँ ए, ये तऽ ए। कहने रहली नहि ये हँ अहाँ एहन गप करै छियै अहाँ घरे लडुआ के पिटम पिटा उठौने अइ घरे गे माय गे चूल्ही तऽ नहि फुटलै या आब हमरा की मालूम चूल्ही फुटलै कि नहि फुटलै ओकर घरवाली बड मारि मारे है आइ अपना घर में जाके नहीं झगड़ा करते या हम चूल्ही बनवला छलियै पठैने देख तऽ केना झगड़ा करे लगलै अंगना में तऽ अहूँ किया ना अहूँ छी केहन आदमी छियै हँ, ये जाइ छी तऽ बड़ा समझाबऽ अबै छी जाइ छी देख चूल्ही बनबै ला भीड़ भिड़ा दे अपना घर से उड़ जाए अपना लुरि रहे ने तऽ कथी करबै हाँ तोरा बड लुरि हो देखै छी तोरो जा देखबे गोर तू लगै छु गे। देखबे हे तू देख हाँ, ले, देख देखबे ले। हे तोरा कथी करब हे तनी तू कथी करऽ देखियौ, लगले? बात कहाँ नहि कहने केलियै। छलियै, बात कहाँ नहीं करिए के होतो बहू होतो अरे नहीं, बहू नहीं, होतो अरे नहीं। बहू होतो हमरा चूल्ही कहल- पारे लगली ओकर सुनना गप समाज के काम जे नहीं करे तऽ लोक ओहो रे ओकरा कह दीते हाँ ताहि दुआरे हम आ केलियै घर वाली के काम नहीं करबी पहले घर वाली की गांव समाज ना आँय? पहिले घर वाली तब गप समाज हाँ तो घर घर वाली के भूख के तऽ ओना ओना ने बड़ ए गे माय गे बता दे तोड़ देलकै ग तू ए आके निर्लज लाज नहीं होइया आय दोसर के साय के घर में राख के काम करबै छी ये ओना बजै छी तेना यहाँ के केकरो से काम नहीं लगै हवा तो वो ना हमर घर वाला कोनो काम से निकलल छलै त बीच में रोकली टोकली कैला आय चूल्ही पारला हमर घर वाला कोनो यहाँ के दिया आदमी है आय तहन एगो काम करवा लेली तऽ बड़ा अहाँ के पहाड़ ढहि गेल ग नहीं कैला यहाँ दरमाहा दै छियै काम कराबेला आय तब नी केकरो जरे यहाँ के मोल मेल होय हवा गांव समाज ए में की यहाँ के बड़ मेल होय है गे बड़ माय गे, मेल चूल्ही फुटलै तो? कि नहीं, हमरा तऽ कुछो नहीं चूल्ही फुराइ बचा देली ओते माय मारल कहियो चूल्ही बचा देली अरे देखी देखी बना ने चूल्ही बचा कैला मारै छियै कैला दर्द होइया दर्द होय तऽ हमरा मारै छी मारै ओकरा। झगड़ा करै आय, छी चोट लगे तुझे तो दर्द मुझे होता है हाँ एहन फकरा अपने घर में जाके पढ़ब हमरा घर फकरा में नहीं है नहीं गीत है गीत कहियो बाजिंग में टीवी देखने होता तब ना ऐ पता नहीं टाटी वाला रे चल बच्चा त लाख या my या दैया गे केना भेल मेरा चरवा टोटी बोल आइ आइ दाउ मार दे काके आइ बाउ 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 नहीं मार जाए गई मार हेलो भाई हम एकरा मारला हा भाई ए हमर बाप घर वाली तोरा मार तो हमरा मारबा आ दिमाग रह सनका बता भल दुनु प्राणी है एरे मुके खैन देल का ए बच्चा के कपड़ा सियान के कपड़ा दुपट्टा साल जार के कपड़ा ले जाय जाइए ए, खाली हल्ला करबे ठलबो करना हुची है ए अहाँ नहीं बच्चू कह दिली चुपचाप रहो ए मोट कपड़ा पातर कपड़ा रटौटी वाला रे नहीं समरे हो तो केला आबै छै हम स्टाफ राख लेतियो ना बहू का एक नंबर के बहू का एक नंबर के ए ये ये पोती ला ला लिउ ने ये तोरे एक एकटा ये ये ले ये ले जार के कपड़ा ये ले मोटगर मोटगर ऊनी के कपड़ा सस्ते सुबिस्ते ये ले ये ले जाओ ये जारा लाग जात ओहि दुआरे रेडी छी टंगने जे एके बेर भरि दही ओहिमे आय रिकॉर्ड कर दही मुंह कैला है आय है कथी छै ए लिउ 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 कपड़ा लिउ याब जा याब गेला याब गेला सस्ता सस्ता जार के कपड़ा ले जाय जाओ ई के है नौकर है ए ए मालिक छी हम वरना नहीं बाजब बुझला सुनू ने ना मुँह बौआ संभाल ये के बात कर ये छोटका बौआ हाँ मुटकी कथी रे रे सामान लिए के तो ले भागे से। अहाँ के ले बजै छी कहने चुप मारबो मुँह में आ गिरा देबो गुह में, बुझली ही? भाई कोन आदमी है? सुनू ना, अहाँ के कथी लिए के कहू ना। गंजी देखाउ ना। गंजी ककरा ले? हमरा ले। अहाँ के लागी गंजी तो दहे ना। हाँ या लियो। उ नहीं लेबे उ वाला गंजी, काली गंजी जन के तो वो हेबे है त के ले लै छियै? नया लेबै त उ वाला नहीं, अहाँ ला नहीं, छोट बच्चा ला मात्र है। बउआ लागी है, बउआ के बाप ला गंजी ना है। ए ए 60 शर्टो नहीं है, छोटका छोटका। तब एगो चीज त हेबे त छोटका के। कथी? अंदर पैंट। अरे गारमेंट के दुकान है ये। भाई कहै छै खाली छोटके बउआ लागे। छोटका बच्चा के कट्टुक है, गंजी है, जंगिया सब चीज है। तो जंगिया लेबै दू ना, जार के देखियो ने, एक पर एक सामान सब देखियो। ई अहाँ अपन बेटा बेटी ला सुरबाल सब ल जाओ, एक नोर गेला। बियाह भेबे नहीं केले त बेटा बेटी कत से होतै? लेब कि नहीं लेब से कहू ना। लेबै त। हां त लेबै त जार में अहाँ गंजी कथी खोज अबै छी कि जार के कपड़ा लेब? ई बुझाय फालतू आदमी बुझा निकल भाग। भाई जाइ छी त कैला टाइम मार पास करे कथी मूंगफली छी से टाइम पास करबै अहाँ? बादाम छी। कोई टाइम पास करे वाली बुझाइ छी। निकल त, निकल त, निकल त। कहै छलियै हमे बिजनेस करै छलियै त नहि आइ। हम बेचबै। चुप चुप, तोरा बजक अधिकार नहीं। दोकान बिजनेस हम खार कैने छियौ, हमर पूंजी लागल, हमर भाई देने हन अथी पूंजी के लागी पैसा। चुप चल। ए जार के कपड़ा ले जाओ जाइए। और से कटे बिकलू। ये कट्टू गंजी कथी कहे सरबार से लेस टरेक लियो ये। चल चलो ये जार के कपड़ा, ये ट्राउजर लियो ये। ये जार चल ले ये थुर थुर कापब तैसे निक स्वेटर लियो, ये अपनो लियो बच्चों के लियो। ये लियो लियो ये ले ये ले। वो जाके कोन ढंग के मौगी है गए बाद वन में गिर गया हे बाप बाप का घर है ये सा चालू सबसे लास्ट ने हमरे घर है। ले जा जा कोन ढंग के मौगी है गए? ले जाए जाओ जार के सामान स्वेटर जैकेट ट्राउजर। जटरिया डाउन भ जातो त कहला बाबा गिर छै। अपने के? अपने के हमें गांव के घरबैया छियै ई घर के। स्वेटर लेबै? हैं? स्वेटर घर वाला ट्राउजर सब चीज लेबै। दुपट्टा नाइटी है, नाइटी लेबै? सुआ तोरा त बजक्कर छौ, तोरा बाजा वाला भूत पकड़ने हौ। ओहि बाध ने जे बाप बाप डिरियाइ छलै के लेतौ बाध ने? ओ धान काटे वाला मारे मौगी औरी छलै। हाँ, लेतै नै? मौगी औरी छल। उहे बात हम कहै छलियै कि चुप। या। नाइटी देखियौ ई नाइटी है। हाँ। तेहन तेहन मौगी सबके कोई लगे जे लगेतै ना पूरा एकदम चिकन लगतै। दोरो फिट भ जेतौ। अरे ने नहीं होती। अहाँ के नहीं, अहाँ के घरवाली के हल्ला करू ना। दोरो जा घरवाली के बजबै छियै, पहिले हमरा मन के चीज लेबा दे। कथी लेबै अहाँ? कथी सब है? लियो ना है ट्राउजर लियो, जार के सामान है, स्वेटर लियो, जैकेट लियो, हुडी लियो। ई ओढ़नी केना है? ओढ़नी ओकरा नहीं छुइयो, ओकरा नहीं छुइयो, छोड़ त दियो। छुबै ने त केना बुझबै? लड़की सबके सामान है। त लड़की के सामान नहीं बेचबो? बेचै छी तुम मर्दवा अच्छा, छै। लेबै अहाँ, लेबै लेबै। हां देखियो दोसर के रहती ना त 400 रुपया, अहाँ के 250 रुपया। दूर जा मुंह तोहर बड़ चिकन हो है, सिखबे नहीं छह ओकरा। नहीं हमरा कहे चुप। लेतै नहीं झूठे के। कथी लेबै कहू ना? देखा देना बार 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 बजे कोन एकरा बजनी देवी लागल सुनू है। ना सुनू ना, त- बौआ है घर में? नहीं है। त बाऊ है घर में? नहीं है। आ मतार? मतारो नहीं। कोई नहीं है? कोई नहीं घर में। सलाई है घर में? हाँ है। त बाहर के आग नहीं लगा दू? कोई है बा नहीं है त घर में कल रहे छे तो। त कहले कोई घर में नहीं रहते त हम फकर के मर जाओ। हाँ लेबै त लेबै नहीं त चलो ए, चलो। ए लेबै हो, चलो कोन ढंग के मसबा छ तो? हे, है? हां हां लियो, कथी लेबै? केना बहू के पाँजा में छ? हमरा सबके बहू यदि पाँजा में रखते त तैया थोड़ि देबी। ए, अच्छा ट्राउजर लेबै, ताहि दुआरे घर में क्यों न हो? ए, ई ओढ़नी केना है? वो हाँ? कनी महंगा है। केना? वो 450 के। ओहिमे साढ़े कैला लगबै छी? त 400 दऽ दियौ। 400 दऽ दै छियै, हाँ, 100 तऽ रुपया दऽ ने दियौ। देबही? कथी? 100 रुपया ने। 100 यहाँ रुपया के है, यहाँ के बाऊ घर से लेने छी। हाँ, तऽ कहले तो हमरे बाऊ घर से हो के तोरे बाऊ घर से हम देखऽ गेलियौ आ। हाँ तो छोड़ दे, नहीं लेब तो चल। हाँ तऽ हे बाप बाप डिरिया तोरा कतौ तोरा बिकतौ नहि से कहि तऽ दी। लियौ ने 350 में लेबै? नहि खोलि कऽ देखा ना पहिले, घिच ना एकरा। ई वाला निकाल ना, ई वाला निकाल दै छी हम। लिया वाला आदमी नहीं, ई झूठे के ठकी हो। आई लडुआ। हाँ। ये ओढ़नी लै छियै दुर्जो ललितगर रंगे नहि देखै छी ये एकटा हमरो कोन लेबै तऽ किन दू कहू ने। ने तऽ जे तऽ करिकवा ने ने रहै ललितगर कनि झक झक ये- करत रहै ई लियौ ने ई कते चिकन है देखो गुलाबी के हो गे बड़े नीक लगै कते है चिकन है देखै छियै दुर्जो हमरा पर नहि शोभतै ये एकटा हमरो किन दू ने आँय? कोन लेबै एकटा हमरो किन दू ने कैला यहाँ के हम कैला कीन दू अखने लोक सब टोलबैया देखते कहते एकरा संगे कथी है जे एकरा कीन दिए आ लेबै के अहाँ अपन हाँ लेबै कोन लाउ छै? लाउ लाउ लेबै, ललितगर रंग ला ई कलर देखियौ दुर्जो मसमाती रंग हम नहि लै छी तऽ कोन लेबै ललितगर लेबै ललितगर दहियो ना या लेबै ई लेबै ई ई लेबै कोन रुकू ने रुकू ने हम दै छी ने हाँ। समटा में कते टाइम लगे अहाँके की पता हाँ ई वाला दियौ देख ये बड़े नीक हब हमरा ई वाला किन दू ने हम कारी छियै ने तऽ बड़े हमरा पर सूट करतै हाँ सूट करतौ देखियो ही मर्डर नहि भऽ जा लाउ लो लेबै हाँ या किन दै है केहन लगे है बड़े नीक लगे है ठीक लगे है हाँ बड़ चिकन है लाउ 350 रुपये ला जबरे ओठल काटी यहाँ क्या बो है यार आँय अहो तू ओरनी ओरी छ कथी अभी बड़ तऽ ध्यान देलियो हम बड़ खराब कथी सब बतियेली है नहीं कुछ कथी नहीं नहीं ना ना बड़ बढ़िया लगे है आँय केहन लगे है केहन लगे है तऽ हंसले हंसले कैला बरन झटा हंसले कैला कैला हंसले हंसनी ह आँय कैला हंसले लेबै कि अहाँ जाउ हमर घर वाला के कान फोड़बै जब मरबो हम ओकरा कान लोल दुनू तोड़ि देबो हंसले आ कैला से बात क्लियर कर ओकरा एकटा जोक कहलियै कोन जोक कहलियै हमरा सुना आ घर वाला घर वाली वाला जोक छले तो नहीं छला सुना वाला लेबै कि नहीं लेबै से कहू हँ गे ओना कैला हाथ दै छै आ उ लऽ गेलै या दे दियै जा देना ओनी घर है ओता घर है जाओ पकड़ के थूरा मुगी मार उ घर वाली नहीं छलै अहाँके नहीं हमरा कोई नहीं है बियाहो नहीं भेल है उ कथी कहै छलिया बोले ई किन दे है ई किन दी नहीं सुन लिया तऽ दूटा भेलै दूटा कत दू गो के पैसा खाली बचबो करब लोल पकड़ के चीर दहो टोलबैया के हम कथी जिमा लेने छियै गोय माय गे कथी करै छियै कौन दी कथी के ढौआ तऽ एकर लाउ ने तऽ दूटा और नहीं के एकर लाउ तब एगो साँय कहे कुछो तो कहै छै कुछो एगो के लेबे तऽ देब दूटा के दूटा के केहन के ओकरा पकड़ के आनू हम एकरे जिम्मा लगेल कहिया तऽ दियौ दुनू के है तऽ हम किया गेलै दुनिया लोग कहते जे जिमा तऽ जिमा लऽ लेबै हम है तऽ हँ कथी छोड़ि देबै? हम कहलियै छोड़ि या देबै हम? नहि कह आँय? नहि देबै कि नहि देबै नहि देबी तऽ इहो छीन लेबै ला गौया गए गौआ तो केहन के छै ढोन देबो है कथी बोल छो ढोन देबो है देखला मरद रीता से छोड़ि दै छै जानी रहते तऽ चीर दितियो कथी रहती तऽ चीर देती ऐ मारे दम हगा हगा भराब हम ला यानी माय गे जो पेचा पे रह से कहि दै छियै तोरा ढौआ चाही ने तो बैठा कथी सब बिकायल है सामान सब है। क्या है बड नीक नीक ओनी से देख ना बौआ के ओहि साइड से क्या है अहाँ दाम नहि बाजू अहाँके दूगो ओढ़नीके चाही ने हम सौ तीन सौ लड़ि कऽ लऽ लेबै लेकिन हम जते दाम कहबै तते ने ओ ओढ़नी अहाँके बेचऽ पड़त अहाँ नहि बाजब दाम दुनूके तऽ पर पाइप दिया देब हाँ हाँ दिया देखिए देखिए कोन कोन हुआ ओढ़नी बड नीक लगै है ओ ओढ़नी नहि ले जा ले देखिए ई ओढ़नी निया ने कोन दाँतिए लागि जेतौ देखबी ही तऽ दाँती लागि जेतै हे देखी देखी कते चिकन तोरा देह पता यार झक झक कर माय गे कते चिकन दुल्हन जकाँ लगै छियै रिएक्शन के ही बड नीक है बड़ नीमन है एगो जाके एक बार हम लेलियै हमहूँ लेलियै या 1700 ने आ कथी कहैए एगो मनसा सेहो लऽ गेलै या 1700 के है एगो जाके देह पर रखे तऽ मोलायम लगै है देखी ना मोलायम बड़ी सीधा लेवल बढ़ जाइ है हाँ बहुते निकलक जा बहुत कतऽ के? बताबा कोई मार्केट में देखतै जाए ना तऽ छोरा सब यूं यूं पट जाइ हाँ हाँ ई दुपट्टा लगबे यूं यूं एना गई एक बार हमरे ओढ़ने एगो बुढ़वा हमरा मेरे कुंडा कनखी मारल हम छोड़ घर कपड़ा धर देखियो ने कपड़ा ब्रांडेड है की ला ले ने ले आरो कथी सब लिए यारो जे लेबे से 1700 के ई भेला हाँ आ यारो कथी लेबे उ सब अहाँ के समझ से बाहर है उ लऽ के धिया जाउ ना। पुता वाला है हाँ 1700 के ढौआ लऽ कऽ दऽ दही बड़ चिकन लोग है लू पाइ लेकिन कलर जे है जे तोरा लोग रोड पर जेबही तऽ कहते कते स्टैंडर्ड घर के यल ये कते ढौआइ ने एहिमे 2000 लू दू सेर के वाले 1800 के जो नीक है ना हाँ हाँ, ठीक। बड़ चिकन बड़ है। चिकन बड़ चिकन भेला के दिमाग देखली गे दिमाग तोरा तऽ पागल छै जब घर वाले जेना कोई फकरल तऽ रोड नहि देखै छी घर नहि देखै छी आ बाधो में डिरियाइ तऽ छै सुनू ना उ तऽ ठीक है एक ढवा दऽ भाग जो 1700 दिया देलियै वएह बेसी नहि बाज 400 रुपया छलै कहने देखी कए गो ओढ़नी भेलै, एगो ओकर दाम भेलौ, एकर दाम भेलौ, चल ओकर दाम भेलौ, जो निकल। कहूँ नहीं बदल जा, चल ना, चल ना। आ जार के कपड़ा ले जाय जा, जाओ ये। आ घूस उ घूस हमर नहि दे, घूस हमर नहि दे। घर वाला के पहिरल छ। हाँ जो घूस कहने नहि जे है 4 दिन पेनहब। हम ठकी दिली दिली हमरा ठके घर के बिली मारे खेली ना, सस्ता सुभिस्ता लऽ लेली। हम लाख छुपाई प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से बेटा के ओढ़नी ओढ़बे तऽ लोग सब लाइन मारते हैं, मिलने का मजा तो रे भाई। आएगा। ई ओढ़नी कतऽ से लेल हौ? तोरा दिमाग नहीं हो। देखी लोक मार्केटे जाके बढ़िया मार्केटिंग करे से बात नहीं। हाँ। गाँवे ने मार्केट आयल छलैया, वही ने किनलियै। गाँव में मार्केट एगो मर्दवा एगो मौगी। हाँ गुड। आ चिकर चिकर के बजै छलै। हाँ ओकरे से 400 में देलकैया। भाइ, केहन बेवकूफ आदमी छ। ए, हम कतऽ से बेवकूफ? 400 छलै, 350 रुपया हम देलियै। उ ई ना ओकर घर वाली ओढ़ने छलै, सेकेंड हैंड ओढ़नी है। अरे केना कहै छी? हम देखलियै ता। अरे गम कहिए नया कपड़ा जकाँ सुंघी ता। आइए गम के हे, हेन आइए सुंघ केहन म। घमाइने घमाइन गह दइया। सेकेंड हैंड कपड़ा है। ग यूज केना केला। के बेट खौकी के बेटी हमरा ठोकि लेला गय। हाँ अब तऽ देखलियै, हमहूँ पुछलियै कपड़ा तपड़ा दिया। तऽ तोरा पहिले नहि आबऽ चाही। तऽ हम केना आबियै? भरि दिन छिछियाइत रहै छै तो हमरा कहै छै कतऽ जाइ छी से। कहाँ गान्ही वाला कहीं के तऽ पहिले कहै छै, अखनी ठोकि कऽ तऽ भागि गेल। आँय चलि गेल छलियै। बुझै छी जे हम सुधुआ बुधुआ छी, हमरा दिमाग ए, नहि सुधुआ है। बुधुआ। तऽ कैला नहि एलै हँ? आँय जो ओकरा तकने आग, तकने आग जतऽ तऽ कहिया ई कथी 3-4 गो ओढ़नी आरो लेती जो बजे नहीं आ।